प्ली भए गेलो बाबू टका प्ली भए गेलै टका प्ली भए गेलै देखै त टका नाते लगलै प्ली भए गेलै दाम भए गेल पैंडल नाचबी त चक्का नहि नाचै त कथी घिरनी नाचै है ई देखत साइकिल के केना रेम्बो सर्कस के डिस्को बना के छोड़ देना है आम के चमकी लगा के आल दाम भए गेल त त आल प्ले कले त मालवे कले आई पल्ला तभी त जाम नहीं होतै हैं देखि रुकला कि नहीं रुकला बाबू बाबू भैया ले बाबू गोर लगै छिया मंगला छे रे हां बाबू हां निकाला बाबू ठीक से आला ना हां ए गोर लागो ना हेलो हां हेलो एलो कहां से एलो हेलो अरे कहां से एलो अहाँ कहां से एलो हो बाबू कहां से ने हेलो करे तोर प्रणाम करे ह प्रणाम करे है हां हां प्रणाम करे जमाना के देखियो पहले लोग सब जे है गोर लाग के पाँव में झुक के प्रणाम करे है आ ई खड़े खड़े हमरा से हाथ मिला ले के प्रणाम भेलै रे हां बाबू तोरा गोर लगै ह प्रणाम करे ई कहां के रीति रिवाज है रे हैं मिथिलांचल में यह विधि व्यवहार है। आपका अपना फादर है क्या? हाँ मेरा अपना पापा हुआ पिताजी हुआ बाबूजी। ये बात किया पूछा है ये आधार कार्ड बनवे वाली है की? बाबू बाबू इन लोग यहाँ तो ये पैन कार्ड बनवे वाली है। चुप चुप लाबर लाबर जब हम बीच में बात कर रहे हैं तो तुम नहीं बोलने जरूरी है रे। ये तो लोग ये पैन कार्ड वाली है। पैन कार्ड वाली आधार कार्ड वाली। तुम घबराओ नहीं गांव घर में इसी तरह होता है क्या करोगी? बाबा हमने बुझा लिया आखिर हाय क्या ये लड़की ई के तोरा नहीं चिन्ह छु केना हम चिन्हबै तोहर पुतहु है। बाबूजी बाबूजी अल्लाह बाबूजी लगते तो चुप ले बाबूजी अरे बाबूजी अरे तो अल्लाह शर्म नहीं भेलौ हैं आई जे तू पंजाब दिल्ली मुंबई में रहै छ आई अपन कपड़ा कोला पहना देली एकरा। डार्लिंग पहले से आप बोल रहे थे जो हम मोबाइल पर हम पापा को बोल रहे हैं तो कैसा पापा है आपका गांव गंवार छी हम नहीं रहेंगे। तोरा पास रुपया नहीं छल त हमरा फोन करता एता से मनी आर्डर क दितियौ कुर्ता पैंट खरीद लीता ई अपने कपड़ा वो करो आ ओकरे कपड़ा तू पहन ले छी रे। बाबू तू नहीं समझे छ वहां के फैशन है बाहर के दिल्ली मुंबई के फैशन है को। बाबू ये दिल्ली वाली बाबूजी है दिल्ली वाली बाबूजी हमरा लग कथी ले लिया तकलीफ नहीं ले लिया इधर हम बाबूजी के कोई नहीं तो हां मार बाप डंडा के हुरा हम तोर दबाव डाल के तुम चिंता नहीं करो ठीक है ये सब इसी तरह होते रहता है। थोड़ा तो समझाइए ए बउआ ए तोरा भेजलियो हम पंजाब कमा खटाला ये कहां से एकरा बियाह करा के लाली रे। बाबू तू चिंता नहीं करो पहला हार खड़खड़ करे तुम्हारे लेल हम लेमन जूस लाए लेमन जूस बाबूजी लॉलीपॉप वाला लॉली ने। हां पूरे पर्स में भरा हुआ है। हमरा एगो दे दे हट ला से इधर जखने कोई अंगना में आयल कि लारू वाला नमन चूस वाला हल्ला करे लगा चटियार बकना खपिया दबाओ ये बात हां बोलो इसी तरह बकबकाते रहते हैं। हो बाबू मेहमान एलन एते दूर से पुतहु एलन केते दिन के बाद मुंबई से लौट के कम से कम ना बोले थुतना हम तो दबा तोरा ए तो पंजाब खा कमेला भेजलियो आई कहां से उठा के लाएल हन लड़की के जींस वाली का कैसे समझाऊं मैं इसको बेबी समझ नहीं वाली ना दिल्ली बम्बई के पैटर्न वाली दिए। चुप रह तू बीच में लब लब नहीं बात ए छोटका छोटका तू बैग पकड़ बैग पहले धो तो लावा लावा बैग पकड़। हां बोलो बुझियो एगर दिया पुदा केना दिल्ली पंजाब लोग भेजते कमे खाता ले ई लड़की उठा के ल एलै हन थुथना के तो थुथना के। ओ पिताजी आप क्यों ऐसे कर रहे हैं दिमाग मेरा खराब कर रहे हैं। हम ये क्यों ऐसा कर रहे हैं है? यहाँ पर बहू आपका हुआ पुतहु हुआ इसके ले चलेगा घर कहने रहियो के लो बेला है आ जाइया अकेला हमें तू खबर केला बाप रहियो हमरा से पूछ ले तू है? बाबू तू नहीं बुझे छ एट ए टाइम भ गेले तुरंत एहन इमरजेंसी भेले ने जे तुरंत करे पड़ले एकरा साथे शादी। इमरजेंसी रे ये बकबक बूढ़ा कर रहा है मेरे को माथा दुखने लगा। लाखपति के बेटी है कि करोड़पति के बेटी है ये जल्दबाजी में कोला ली बिया तो लगता है नाक तू कैला करे छकन। बेबी तुम रिलैक्स हो जाओ इतना टेंशन मत लो। डार्लिंग हाँ बेबी मेरे माथा बहुत दुखता है। चलो ना मैं मलहम लगा देता हूँ तुम टेंशन काहे लेती हो? मलहम नहीं। हाँ बोलो ना। मैं वॉशरूम जाऊंगी। ओ ठीक है रिलैक्स हो बाबू से पूछते हैं। बाबू हाँ। वॉशरूम कहाँ है पुतहु तोर कहाँ न है तो कहाँ न हेतै? हाँ ओकरा कई ओता पर बुलडोजर वाला खद्दा है त तजा के न हेतौ। ओ बुलडोजर में केना न हेतै मुंबई में रहे वाली है कान ओकरा लिए वॉशरूम चाहिए नहाय वाला वॉशरूम। यहाँ बाथरूम नहीं है आ बाथरूम नहीं है बुझाली। अगर दो आधारो फिर दो कन्या तोहर। हाँ बेबी क्या बोल रहे हैं तुम्हारे फादर? अरे मेरे बाबूजी बोल रहे खत्ता में नहाने के लिए। What is खत्ता? छी छी छी, हम नहीं नहाएंगे उसमें। अरे खत्ता के मतलब होता है पोखरी, पोखरी ओदा डैम में यहाँ नहा ले आ ओते पर वहाँ शौचालय सेहो क ले, बुझलिए? हाँ एडजस्ट कर सकती हो। कैसे नहीं करेगा एडजस्ट? ठीक है, देख रख आ पानी लगा दे जल्दी लोटा में। मुंबई शहर छोड़ के आपके गांव आए हैं तो किसी तरह से तो एडजस्ट करना ही पड़ेगा। हां तोरा हम फोन केने रहियो, ई my बाप कुछो नहीं तोरा लेल। आय फोन धरबै छलियै, आब तोरा नेटवर्क के नहीं यहाँ रहे देहात में तो हम की हमरा करी? शीशा फूट गेल, उ छौरा मार देलकै ढेपा, ओह दिन से शीशा फूट गेल। कहलिए जे आब पैसा छड़ा भेजा देते त शीशा लगवा लेबै। आब लगा लिहा ना। आया कहीं तक शीशा हमर नहीं लागल हन। हम लगा देबा, टेंशन नहीं लो। लगा नहीं देबै, हमरा ई चश्मा कहि देतौ। ई केना देता बाबू? ओ डार्लिंग क्या करोगी, मैं भी पागल हो जाऊंगा जान, क्या करूं यहाँ पर आके? ओ हमरा बुझाया सुझा रहल हन दूर तक। डार्लिंग हाँ बेबी गूगल क्या करोगी, इसी को एडजस्ट कर लो, पागल है क्या करोगी यहाँ के। हमरा बड़ नीक लाग रहल हन। सुन रे कहीं ना ई टी शर्ट हमरा the देते। तोर दिमाग में सठिया गेल हन की टी शर्ट the देते कन? अरे हमरा बहुत दिन से शौख लागल है जे कनी टी शर्ट जींस पहिरती आ ई चश्मा तो भइए गेलै, हमरो जे है बाजार हाट घूमे में सुविधा होत। ए डार्लिंग हाँ बेबी तुम्हारे फादर क्या बकते जा रहा है, मेरे को अच्छा नहीं लग रहा है, बहुत गंदा लग रहा है। अरे क्या करोगी डार्लिंग, मैं भी इसी मिट्टी में इसी यहीं पे पला बड़ा हूँ देहात में, क्या करूँ मैं भी परेशान हो गया हूँ, समझ नहीं रहे मेरे पिताजी। छी बौदी चलू धारा पी लेने, हम जाए यहाँ के धारा। पगला छे हैं तू, जो माल के सानी लगा, हम जेबै झाड़ा फिरावे आ उधर हम खेतो देख लेब। डार्लिंग चलू झाड़ा झाड़ा मतलब भेलै जे ओतऽ चलू अहाँ हाइक लेब हम खेतियो देख लेबै। बाबू तू तो और दिमाग के तू खराब कर देलू। की भेलै रे? लो डार्लिंग क्या करोगे, एडजस्ट करना पड़ेगा, जाओ फ्रेश हो जाओ। What is this, क्या है हैं? ये मुंबई में ये एसी में रहते थे, कूलर में रहते थे, यहाँ कुछ नहीं, पूरा गर्मी से ये हो रहा है, हम यहाँ नहीं रहेंगे। हाँ हम अब चले जाएंगे, हम नहीं रह सकते हैं डार्लिंग, नहीं रह सकते हम। ऐसे कर रही हूँ, रिलैक्स। हम नहीं रह सकते हैं इतने गर्मी में। बुझलिए यहाँ सब आय देखियो घर में ड्रामा शुरू कर देलकै स्त्री। चुप, तू त नहीं बोला खाली, तोरे चलते ते भर रहल के, तू एते के हमरा चलते होय रे, चलते होय के, तोरे चलते ते होय। ले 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 स्टाइलिश कन्या के उठा के तू ना झलबी के समस्या के समाधान करबी। तू खाली एते करबे छ, तोरा पैसा भेजे छले दिल्ली से, बाथरूम टॉयलेट सब ने बना सकै छला, घर ने बना सकै छला, पैसा खाली पर ध्यान देने रहे। ठीक है ठाक नहीं करबे, शौचालय बनवा दे पहले। मालूम है कि मुंबई में रहे वाली है, देहात में नहीं रहे है, एकरा गर्मी एकोरती बर्दाश्त नहीं होय है। त जे कुछ है तू एकरा समस्या के समाधान करी, हमरा बुते नहीं होतो शौचालय लैट्रिन है, हमरा धोती फाटल तकरा कोनो इलाज नहीं, माथा भुका के खा गया। क्या करोगे, पुलिंग वाली का उठा कर ला यार। तो चलिए हमको माँ के पास पहुँचाइए, हम नहीं रह सकते हैं ऐसे गांव गमार के घर में, इतना गांव गमार जैसे लग रहा है। ए हमको गमार मत बोलो बाबू, तू चुपचाप रह, पुतौ लगता एकदम अजनबी के तू बात कर रहल छ जना बुझाई की हां बेटी पुतौ के बात अपना मन से को कर लेला हनी, हमर पुतौ ने भाषा कहियो ए ई जींस वाली या टी शर्ट वाली पुतौ होते हमर। फेर कोई चाहे के रहले तो मन खराब कर देलके। बुलवा एक नंबर के खलौ रे छोटका, तू एकरा किया नहीं समझावे? तो याद के बड़वा त तू ए डार्लिंग एक नंबर के छी रे, अपने फादर के समझा लो नहीं तो गर्दन पकड़ेंगे और पटरी के नीचे में रख देंगे। ट्रेन बुझियो एक समा सब बुझियो, ई आइ काल के मौगी हमरा कठोरी पर के पटाई के देबै। गेट देखै छ बेना मुंह में कोई देखा बजा बात भ जेता, तू हमरा घर वाली के कुछो नहीं कहि सकै छ, बुझलो ना? होश में के बात कर, तकलीफ हमर बीवी बीवी के बेइज्जती करे जा रहल छ, नहीं बोले छ तो कथि समझै छ तू अपने आप के? ले ले बहू के पछले, बहू के पछले तू सुनियो ये गांव समाज सब सुनियो, ई छाड़ा के आइ काल के छाड़ा ई बहू के चलते हमरा मार दे। बाप रे बाप, तुम्हारे फादर जो है पहले मेरा चश्मा ले लिया, अब मेरा टी शर्ट मांग रहा है, कभी जींस मांग रहा है, मैं ओपन रहूंगी क्या? नहीं डार्लिंग तू टेंशन नहीं लो, मत रो मत रो डार्लिंग मत रो। हाय ले ले चश्मा ले और जल्दी घर से बाहर निकल, निकल जल्दी घर से बाहर। बाबू तू एते दिन नहीं तला तला बीपी आय बे देता हां, एकरा पार्टी में देख हमरा पार्टी में तू छा इधर। मेरे बीवी को रुला दिया। जल्दी निकल, सोना जना बुझाय है सोना खाली रुला दिया हमरा बीवी के। मेरे पास बाप में कुछ नहीं। रुको ना बेना छोटका देखता बेना उना हो बेना ना बाप रे। देख लियो आइ कल जनाना के बेना हम कहे मर्दावा सब। डार्लिंग मेरा माथा घूम रहा है, फ्रिज में एक थोड़ा एक बाटली वाटर लेके आओ, मैं पी लूंगी ठंडा हो जाएगा। वाटर क्वार्टर हां हक दी खूब हक दी। तू त नहीं बोला बीच में, तोरे चलते ते खाली भर रहले हमरा चलते है हमरा घर में परदेश से अकेले घर में रहेला कि तोरा चलते घर से भागवेला। ई बहु भगल सोना हम भगल पितरिया। बैठो डार्लिंग बैठो बैठो। मेकअप खराब कर दिया मेरे डार्लिंग। बाबू एते न बोला तोला बीपी आए भे देता। बोले तू चटिया देबो गरीब तोरा चटिया देबो लबला बजबाता। देख लिया यहाँ सब आय ई टुटली मरैया में जे सारी कनिया एसी आ डीसी खोज रहले हन आ फ्रिज के बोतली खोज रहले हन। आय ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अपन मिथिला के जे माटि पानि होइ छै ओ सबसे नीक होइ है। ताहि दुआरे मिथिला में रहू आ मिथिला के भाषा के ध्यान दिअ, नहीं तो दिल्ली मुंबई जाकर फैशनेबल कनिया नहीं करबै, नहीं तो अहाँके बहुत परेशानी हैत। सबसे नीक अपन मिथिला के माटि पानि है, ताहि दुआरे अपन भाषा के ध्यान राखू आ अपने कल्चर में बियाह शादी करू, नहीं तो अहिना अहाँके मुसीबत में झेले पड़त। बुझलियै कि नहीं बुझलियै? लेकिन एकटा बात कहबे नहीं केलियै अहाँके, चश्मा बड नीक रहे। अयो जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखो के लेल अखने एएम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।